नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। शराब नशा में हंगामा करैत एकटा पियक्कर आ धरायल प्रखंड के भेजा थाना के रहुआ संग्राम के घटना बतायल जा रहल अछि। प्रखंड के भेजा थाना के रहुआ संग्राम गाम में शराब के नशा में हो हल्ला करैत एकटा युवक के पुलिस धर दबोचलनि। धरायल पियक्कर रहुआ संग्राम गामक कुशेश्वर कामत बतायल गेल अछि। ई कार्रवाई भेजा थाना के मैनेजर योगेंद्र यादव पुलिस बल के सहयोग से कयलनि। भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे मंगल दिन राति में धरायल पियक्कर अपने घर पर नशा के अवस्था में शोरगुल कऽ रहल छल। सूचना भेटते पियक्कर के हिरासत में लऽ लेल गेल। फेर ब्रेथ एनालाइजर मशीन से जांच कयल गेल, जाहिमे शरीर में अल्कोहल के मात्रा पायल गेल। मधेपुर अस्पताल पर चिकित्सक सब द्वारा मेडिकल जांच में शराब पीबे के पुष्टि सेहो कयल गेल। थानाध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे थाना मैनेजर योगेंद्र यादव के द्वारा कुशेश्वर कामत के विरुद्ध एफआईआर दर्ज करायल गेल अछि। ओ कहलनि जे धरायल युवक के न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। ओतहिए कोदारि से प्रहार कए के वृद्ध के जख्मी करे के एकटा घटना से सामने आयल अछि। प्रखंड के भेजा थाना के खोजरी गाम के ई घटना बतायल जा रहल अछि। दुनू पक्ष में भऽ रहल झड़प में जख्मी व्यक्ति बीच बचाव करे के लेल गेल छलाह। प्रखंड के भेजा थाना के खोजरी गाम में एकटा वृद्ध लक्ष्मी मिश्र 63 वर्षीय के गाम के किछु लोक सब कोदारि के प्रहार से जख्मी कऽ देलकनि। घटना मंगल दिन राति 8:30 बजे के बतायल जा रहल अछि। गंभीर रूप से जख्मी व्यक्ति के कसूर एतबे छल जे ओ दूटा पक्ष में भऽ रहल झड़प में बीच बचाव करे के लेल गेल छलाह। जानकारी के अनुसार खजरी गाम के लक्ष्मी मिश्र मंगल दिन राति करीब 8:30 बजे दूध अनै के लेल एकटा व्यक्ति के घर पर जा रहल छलाह, जतऽ रास्ता में दूटा पक्ष के लोक भूमि विवाद कऽ लऽ के आपस में झगड़ा कऽ रहल छलथि। एहि दौरान जख्मी व्यक्ति झगड़ा कऽ रहल एकटा पक्ष के लोकक समझाबै के कोशिश करऽ लगला। एहि बीच एकटा पक्ष के लोक सब कोदारि से हुनका ऊपर जानलेवा हमला कऽ देलकनि। गर्दन एवं चेहरा पर कोदारि लगबा से लक्ष्मी मिश्र गंभीर रूप से जख्मी भऽ गेला। परिजन सबके द्वारा हुनका इलाज के लेल मधेपुर अस्पताल पर भर्ती करायल गेल, जतऽ चिकित्सक सब प्राथमिक उपचार के बाद हुनका बेहतर उपचार के लेल डीएमसीएच रेफर कऽ देलकनि। मधेपुर थाना के एएसआई फहीम खान जख्मी के बयान कलमबद्ध कऽ भेजा थाना भेज देलनि। भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे आगू के कार्रवाई कयल जा रहल अछि। ओतहि प्राथमिक स्वास्थ्य केंद्र सह रेफरल अस्पताल मधेपुर पर बुध दिन रैपिड एंटीजन किट से कुल 63 लोक के कोविड टेस्ट कयल गेल, जाहिमे से 20टा व्यक्ति कोरोना पॉजिटिव पायल गेला और 43 लोकक टेस्ट निगेटिव आयल। ओतहि सुपौल जिला के मरौना पीएससी में 3 तथा लखनऊ पीएससी में 1 स्थानीय व्यक्ति कोरोना पॉजिटिव पायल गेल छथि। एहि तरह बुध दिन कुल 24टा मरीज जे छै से भेटला हँ। पीएससी के स्वास्थ्य प्रबंधक प्रदीप कुमार कहलनि जे प्रखंड क्षेत्र में एहि वर्ष 28 अप्रैल तक कोरोना के कुल 209टा मरीज भेट चुकल छथि। ओ कहलनि जे कोविड के एक्टिव मरीज के कुल संख्या 158 अछि। कोरोना वायरस के संक्रमण के अप्रत्याशित वृद्धि के बीच दुखद पहलू ई अछि जे प्रखंड क्षेत्र में वैक्सीनेशन कार्य रफ्तार नहीं पकड़ रहल अछि। पीएससी के अलावे पंचायत स्तर पर क्रमवार 3 वैक्सीनेशन केंद्र के संचालन प्रतिदिन कयल जा रहल अछि, लेकिन वैक्सीन लगबै के लेल लोक सब नहीं पहुंच रहल छथि। कुल 4 वैक्सीनेशन केंद्र पर 400 सँ कम लोक एक दिन में वैक्सीन लै के लेल पहुंचल छलाह। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सब समक्ष क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। ताब तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होइत चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।